बच्चा सब निकलै छै रास्तामे, नरुआरके आसपास जे छै से बच्चा कहै छै हमरा पेशाब करबाक अइ। गाड़ी रुकै छै आओर तकरा बाद जे पाछाँमे दूटा बच्चा बैसल रहै छै से कोनो चीजसँ आब तार रहै छै या की रहै छै, ओहिसँ ड्राइवरके गला घोंटि दै छै आओर कण्ठमे जे छै से नुकीला अर्थात कोनो काँटी या एहन तरहक कोनो चीज जाहिसँ ओहिमे वार कऽ कऽ ओकरा मारैत छै। आओर एहि तमाम चीजके पाछाँमे जे पुलिसके बयान छै ओ सबसँ चौंकाबैवला बयान छै जे इंटरनेट पर वीडियो देख कऽ एहन तरहक ओहि बच्चा सबके मोनमे बात अबै छै जे ककरो जखन मौत होइत छै तऽ मौत होइ कालमे ओकर तड़प केहन छै, ओ तड़प हमरा देखबाक अइ। ई जानि सकै छियै जे ओहि उम्रमे, जाहि उम्रमे बच्चा खास कऽ 16 सालके उम्रमे मैट्रिकके परीक्षा दऽ रहल छै, ताहि उम्रमे अगर कोनो बच्चा एहन तरहक चीज ओकरा मोनमे अबै जे मौतके समयमे आदमीके तड़प केहन छै अन्तिम समयमे, ओहि चीजके हमरा देखबाक अइ। कोनो चीजके नीक आओर अधलाह दुनू पहलू होइत छै। अपने सब जँ इंटरनेट पर जायब तऽ इंटरनेट पर एकसँ एक नीक आओर एकसँ एक अधलाह कंटेंट अहाँ सबके भेट जायत। टेलीविजन पर एहन तरहक बहुत रास कार्यक्रम अबैत छै जे क्राइमसँ जुड़ल छै आओर ओकरा बहुतायत रूपेँ जे छै से देश भरिमे लोक देख रहल छै। आओर ओहिमेसँ एकटा शो जे बहुत चर्चित छै आओर ओहि शोके एंकर कार्यक्रमके शुरूमे आओर कार्यक्रमके लास्टमे ई कहैत जरूर भेटतथि जे नमस्कार आदाब, मैं फलाँ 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 फलाँ, आओर कार्यक्रमके अन्तमे ई जरूर कहैत छथि जे आप सुरक्षित रहें आओर अपना ख्याल रखें। लेकिन की अपने सब जनै छियै जे ओहि शोसँ जे छै, चूँकि ओहि शोके बनेबाक ई मकसद छलैए जे एहिठामसँ बहुत गोटा जे क्राइमके केसेस छै तकरा देख कऽ अवेयर होथि, अपन जे छोट छोट बच्चा कतहु जा रहल छै तकर केना ख्याल राखल जाय, अहाँके इर्द गिर्द जे लोकसभ घुमि रहल अइ ओहिमे केओ अपराधी अपराधी सेहो भऽ सकै छै, केओ बदमाश प्रवृत्तिके सेहो भऽ सकै छथि, तऽ तिनकासँ केना बाँचल जाय। एहि तमाम चीजके पाछाँ जे छै से एतेक भूमिका हम एहि दुआरे बना रहल छी जे ई जे घटना छै, एहि घटनाके अपने सब सुनबै तऽ बड़ा अजीब लागत जे कि एहनो तरहक वहशीपन भऽ सकैत छै ककरोमे, आओर खास कऽ जाहि उम्रके बच्चा सब द्वारा ई अपराधके अंजाम देल गेलैए, ई अपना आपमे एकटा चौंकाबैवला बात छै। कारण एहि सभ्य समाजमे अगर एहन तरहक बात निकलि कऽ एहि समाजसँ बाहर जाइत छै तऽ ई एकटा बहुत डरके बात छै। आब सीधे ओहि घटना पर अबैत छी और एखन हमरा सब मधुबनी जिला के राजनगर प्रखंड के सिंघौन पंचायत के अलीचक में छी। एहिठुनका 3टा बच्चा एहि जगह पर छी, जे जगह पर छी 3टा नाबालिग बच्चा जुवेनाइल, जाहिमे से एकटा के उम्र 16 साल, एकटा के 15 साल और एकटा के 14 साल रहैत छै। ई बहुत आम चीज छै जे 14 साल, 15 साल और 16 साल के बच्चा हमरा सबके सौंसे भेट जाइए, हर परिवार में भेट जाइए, हर घर में भेट जाइए। और ई एकटा एहन उम्र होइत छै जे उम्रमे बच्चा बाल्यकालसँ जे छै से जकरा अंग्रेजीमे टीनेज कहै छियै या लड़कपन दिस ओ सब जाइत छै। बहुत रास चेंजेस अबै छै शारीरिक रूपेँ सेहो, मानसिक रूपेँ सेहो, आओर खास कऽ इन्टरनेटके अगर बात कहि रहल छी तऽ ओहिमे गेलाके बाद नीक आओर अधलाह कंटेंट जे छै से तमाम तरहक चीज लोकके भेटैत छै। केओ ओकरा नीक रूपेँ अनुसरण करैत छथि तऽ केओ अधलाह रूपेँ। एहिठुनका 3टा बच्चाके जे मधुबनी के पुलिस अधीक्षक छथि सुशील कुमार और जे एहि कांड के उद्भेदन केलनि हेँ ओ झंझारपुर के जे एस डी पी ओ छथि अशोक कुमार, हिनका लोकनिक अगर बात मानी तऽ ई जे घटना छै ई चौंकाबैवला घटना छै। ई तीनू बच्चा मिलकऽ, पुलिसके हिसाबसँ कहि रहल छी, ई तीनू बच्चा मिलकऽ एकटा स्कॉर्पियो बोरो करै छै, अर्थात जे छै से हायर करै छै, माफ करब, हायर करै छै, भाड़ा पर लै छै जे हमरा बहिनके बिदागरी करबाक अइ से कतहुसँ, कतऽसँ तऽ मधेपुरसँ। हालाँकि ओ मरौना जगह छै जे सुपौल डिस्ट्रिक्टमे पड़ि जाइ छै, लेकिन ओ दुनू बॉर्डर छै, मधुबनीके आओर सुपौलके बॉर्डर छै, ताहिठामसँ हमरा बहिनके बिदागरी करेबाक अइ। आओर तीनू बच्चा ओहि स्कॉर्पियो पर, ओहि गाड़ी पर बैसै छै आओर गाड़ीके जे ड्राइवर छथि ओ रैयाम पंचायतमे एकटा गाँव कथना अबै छै, ओ कथनाके ओ ड्राइवर रहैत छथि। पुलिसके हिसाबसँ जतेक बात कहि रहल छी ई कोट अनकोट जे एहिठुनका एस पी छथि या S D P O Jhanjharpur छथि, हुनका लोकनिक जे इकबालिया बयान छनि, हुनका लोकनिक जे प्रेस कॉन्फ्रेंसमे या फेर हमरासँ जे बातचीत भेलै ताहिके आधार पर ई तमाम घटना अहाँ सबके बता रहल छी। बच्चा सब निकलै छै रास्तामे नरुआरके आसपास जे छै से बच्चा कहै छै हमरा पेशाब करबाक अइ, गाड़ी रुकै छै आओर तकरा बाद जे पाछाँमे 2टा बच्चा बैसल रहै छै से कोनो चीजसँ आब तार रहै छै या की रहै छै ओहिसँ ड्राइवरके गला घोंटि दै छै आओर कण्ठमे जे छै से नुकीला अर्थात कोनो काँटी या एहन तरहक कोनो चीज जाहिसँ ओहिमे वार कऽ कऽ ओकरा मारैत छै। आओर एहि तमाम चीजके पाछाँमे जे पुलिसके बयान छै ओ सबसँ चौंकाबैवला बयान छै जे इंटरनेट पर वीडियो देख कऽ एहन तरहक ओहि बच्चा सबके मोनमे बात अबै छै जे ककरो जखन मौत होइत छै तऽ मौत होइ कालमे ओकर तड़प केहन छै, ओ तड़प हमरा देखबाक अइ। ई जानि सकै छियै जे ओहि उम्रमे, जाहि उम्रमे बच्चा खास कऽ 16 सालके उम्रमे मैट्रिकके परीक्षा दऽ रहल छै, ताहि उम्रमे अगर कोनो बच्चा एहन तरहक चीज ओकरा मोनमे अबै जे मौतके समयमे आदमीके तड़प केहन छै अन्तिम समयमे, ओहि चीजके हमरा देखबाक अइ। तीनू बच्चा किशोर छै, नाबालिग छै आओर खास कऽ जे परिवारमे एखन माताजीसँ जे हम बात केलहुँ हेँ, ओ बेचारी बजबाक स्थितिमे नहि छथिन। एहि परिवारके की कसूर छै आओर जकर क्षति भेलैए तकर की कसूर छै? जुबिनाइल छै, एकर तमाम तरहक जे प्रक्रिया छै, न्याय प्रक्रिया या फेर एकर जे जस्टिस हेतै ओ जुबिनाइल जस्टिसके तहत हेतै। भऽ सकै छै केओ 2 सालके बाद, केओ 3 सालके बाद, केओ 4 सालके बाद अपराधके एकटा दाग लगा कऽ छुटि तऽ जरूर जेतै, लेकिन ओकर जे नुकसान भेलै खास कऽ ओहि ड्राइवरके, ओहो बाल बच्चेदार आदमी हेतै, ओकर भरपाइ के करतै? ओ एकटा किराया पर गाड़ी चला रहल छै, कतहु भाड़ा खटैके लेल जा रहल छलै। ओकरा ई नहि पता छलै जे जे भाड़ाके लऽ कऽ हम जा रहल छी ओ सही छै अथवा गलत छै। आओर एहि छोट छोट बच्चाके दिमागमे एहि तरहक शैतानी हेतै, एहि तरहक बहसीपन हेतै, ई बात जे छै से माइयोके नहि बुझल छलै। मायसँ जखन बात केलहुँ हेँ तऽ ओ बेचारी कानि कानि कऽ परेशान छै जे आखिर हमरा बेटाके कोन दुर्मिनती ओहि दिन धऽ लेलकै या फेर की कऽ लेलकै से नहि बुझि सकै छी। कहियो एहन तरहक चीज हमसभ नहि देखने छलियै। तब एक दिस परिवार मरि रहल छै, दोसर दिस दोसर परिवार मरि रहल छै। हालाँकि जहिया ई घटना भेलै, एक सप्ताह पहिलका घटना छै, जहिया ओ घटना भेलै ताहिके तुरन्त बाद हमरा ओहिठामसँ फोन अबैत अछि जे पुलके नीचाँमे एक गोटाके मारि कऽ, कथनाके एक गोटाके मारि कऽ फेक देल गेल छै। लेकिन बादमे S D P O Jhanjharpur जखन फोनपर एहि बातके कन्फर्म केलनि जे एहन एहन तरहक केस छै, ताहिके बाद नहि सिर्फ हम, जतेक गोटा या फेर अहूँ सबके कान तक अगर ई खबरि जाइत हैत तऽ अहूँ सब सन्न रहि सकैत छी। एहिमे एहि परिवारके हम किछु नहि दोष दऽ सकै छियै, माय बापके कोनो टा दोष नहि दऽ सकै छियै, कारण कोनो माय बाप नहि चाहै छै जे ओकर बेटा एहन तरहक चीजमे फँसै। माय बापके स्थिति बहुत खराब छै। छोट छोट बच्चा सब द्वारा एहन तरहक जे अपराध छै, एहि आपराधिक घटनाके अंजाम देल जा रहल छै आओर जानि सकै छियै जे समाजमे कोन तरहक एकर दुष्प्रभाव हेतै। खास कऽ लगातार एस पी सँ जखन हम बात केलहुँ तऽ एस पी बिल्कुल एहि बातके स्वीकार केलनि जे एहि चीजके, एहि घटनाके सुनलाके बाद या संज्ञानमे अयलाके बाद हमहूँ सब कने काल जे छै से थर्रा गेलहुँ जे कि आखिर एहनो तरहक मोन जे छै से लोकके भऽ सकै छै जे अन्तिम कालमे लोक केना तड़पै छै आओर ओहि तड़पके हमरा देखबाक अइ। तऽ कुल मिला कऽ एहि रहबाक सबके समाजेमे छै, लेकिन अपना आपके हमसब कतऽ सुरक्षित राखि सकै छी आओर केना सुरक्षित राखि सकै छी, ई कहनाइ बड़ा मुश्किल भऽ गेल छै। कारण एहि दुआरे जे जकरा हायर कयल जाइ छै, जकरा भाड़ापर लेल जा रहल छै, ओ तऽ ई सोचिकऽ जा रहल छै जे घरसँ निकलि रहल छी, 2 टाका कमा कऽ आयब तऽ अपन परिवारके ओहिसँ भरण पोषण हेतै। लेकिन ओहि भाड़ाके पाछाँ जे 3टा छोट छोट बच्चा जे किशोरावस्थामे छै, तकरा अन्दर एतेक पैघ षड्यंत्र चलैत हेतै ओकरा दिमागमे, ई मुश्किल छै। मायसँ पता लागल जे 24 तारीखके बहिनके विवाहवला से बात भेलै आओर कनि कानि कानि कऽ हालत खराब छै। एक दिस परिवारके जे छै से स्थिति बहुत नाजुक छै, बहुत खराब छै, माय बाप अनेरे पीड़ामे छै, अनेरे दुःखमे छै। लेकिन की कहि सकै छी जे एहन तरहक घटना बच्चाके मोनमे आबि सकै छै। एस पी सँ लगातार हमसब एहि बातके जिक्र कऽ रहल छियनि जे छोट छोट बच्चाके हाथमे एखन बन्दूक छै, कट्टा छै। खास कऽ माय बापके सेहो फर्ज बनैत छै। हम मानि सकै छी जे माय बापके नोर, माय बापके दर्द, माय बापके पीड़ा, तमाम तरहक सिम्पैथी हमसब जता सकै छियै, लेकिन माय बापके अपन बच्चाके सेहो देखऽ पड़तै जे अहाँके बच्चाके किशोरा अवस्थामे ओकर जे व्यवहार छै, जँ ओहि व्यवहारमे कोनो तरहक अन्तर अबै छै तऽ अहाँ ओकरा बुझबियौ जे कोनो भी तरहक अपराध छै, चाहे ओ बाल्यकालमे कयल जाय या नमहरमे कयल जाय, ओकर परिणाम बहुत खराब होइत छै। 3 सालके बाद या 4 सालके बाद या 5 सालके बाद जखन ओ बच्चा निकलतै जेलसँ तऽ ओ आजन्म अपराधी रहतै। ओकरा माथपर वएह टैग लागल रहतै, ओकरा नहि कतहु नौकरी भऽ सकैए आओर नहि समाजमे जे छै से ओ सम्मानजनक स्थितिमे जे छै से कहियो जीवन जी सकैए। ताहि दुआरे ई बहुत आवश्यक छै समस्त परिवारके लेल। ओहि तमाम परिवारके ई आग्रह कऽ रहल छी, ई हुनका सबसँ ई एकटा निहोरा कऽ रहल छी जे अहाँके बच्चामे जँ कोनो तरहक बदलाव अबैत छै तऽ ओ ओकरा मॉनिटर केनाइ, ओकरा देखनाइ अहीं सबके काज बनैत अछि। बादमे पछता कऽ किछु नहि हेतै। थाना, कोर्ट कचहरी, डॉक्टर, पुलिस, एहि सबमे जे केओ गोटा जाइ छै ओ पेराइत छै। तऽ ताहि दुआरे एहन तरहक अगर कोनो व्यवहार, एहन तरहक कोनो आचरणमे जँ अहाँके बच्चा लिप्त अइ तऽ अहाँ चेत जाउ, नहि तऽ एहि तरहक जे आपराधिक प्रवृत्तिके जे एकटा षड्यंत्रकारी जे बच्चा सब निकलि रहल छै इंटरनेटके देख कऽ जे हमरा अन्तिम कालमे ओ तड़प देखबाक अइ, तऽ ई समाजमे एकर बहुत विकृत जे छै से परिणाम हेतै। आओर ओ दिन दूर नहि छै जे एहन एहन बच्चा जँ फेर बाहरसँ निकलि, जेलसँ जँ निकलियो कऽ बाहर एतै तऽ फेर ओकरा मोनमे ओहने तरहक बात चलैत रहतै जे हम तऽ अपराध कऽ लेलियै तऽ हम 2 सालमे छुटि जायब, या हम 3 सालमे छुटि जायब, या हम 4 सालमे छुटि जायब। ताहि दुआरे जरूरत छै जे एहन एहन तरहक बच्चा अगर अहाँके समाजमे अइ तऽ सबसँ पहिले ओकरा पारिवारिक रूपसँ जे छै से काउंसिलिंग कयल जाय, ताहिके बाद सामाजिक रूपसँ काउंसिलिंग कयल जाय। आओर अगर एहन तरहक चीज नहि होइ छै, एहिसँ नहि मानै छै, तऽ प्रशासनिक मदद लऽ कऽ प्रशासनिक रूपसँ जे छै या फेर कोनो मनोवैज्ञानिक जे डॉक्टर छै तकरा लऽ कऽ एहि चीजपर काबू पेबाक चाही। गाँवे गाँवे बच्चा सब कट्टा लऽ कऽ घुमि रहल छै, ओहो बच्चा सबसँ आग्रह अइ जे अपराध अगर केओ गोटा हाथमे बन्दूक उठाबै छै तऽ अगर अहाँ ककरो मारबै तऽ अहूँके मौत गोलिएसँ हैत। तऽ ताहि दुआरे जँ समाजमे छी तऽ सभ्य बनि कऽ जीबू। आओर ई घटना जे छै से जे जे सुनि रहल छथिन तिनका सभक लेल एकटा बहुत की कहि सकै छी जे ई विस्मित करैवला ई घटना छै जे हमरा ओ तड़प देखबाक अइ, जाहि तड़पमे आदमी केना अन्तिम कालमे मरै छै। तऽ ई जानि सकै छियै जे कतेक बड़का वहशीपन छै। एहिमे S D O P O, S D P O जे एहि केसके उद्भेदन कयलनि हेँ हुनकर बयान अपने सब सुनलहुँ। एहिमे जे मधुबनीके एस पी एखन वर्तमान छथि तिनकर बयान सुशील कुमार जीके सुनलहुँ हेँ। आओर एहि सुनलाके बाद जे छै से अहाँ सब बस ई कहि सकै छी जे जतऽ रही चेतना अवस्थामे रही, चेतल रही, कारण एहि दुआरे जे ककरा दिमागमे की चलि रहल छै आओर ओकर जे छै से स्वरूप कखन निकलि कऽ ओ आबि सकै छै, ई कहनाइ बड़ा मुश्किल अइ। बहुत शोचनीय विषय छै। एहिपर हम दोख नहि एहि परिवारके दऽ सकै छियै, आओर जकर नुकसान भेलैए, जे बच्चाके बाप गेल हेतै, जकर पति गेल हेतै, तकरा मतलब कोन मदद भेट सकैए? नहि कोनो सरकारी मदद ओकरा भेट सकैए, नहि कोनो सामाजिक मदद भेट सकैए। आखिर ओ बच्चा सब जे अनाथ भेलै तकर कोन कसूर छै? एहि 3टा नाबालिग बच्चाके वहशीपनके कारण ओ परिवार सदा सदाके लेल जे छै से ओकरा एहन तरहक टीस दऽ कऽ गेलैए, ओहि बच्चाके एहन तरहक पीड़ा भेलैए ओहि परिवारके, जकरा मतलब कहियो जे छै से ओकर घाव नहि भरल जा सकैए। ई बच्चा सब तऽ 3 साल 4 साल 5 सालमे छुटि कऽ आबि जेतै, अपराधी कहाके समाजमे जीतै, लेकिन जकर नुकसान भऽ गेलै ओकर नुकसान सिम्पैथी रहितो ई परिवार जे 3टा परिवार छै ओ क्षतिपूर्ति नहि कऽ सकै छै। ताहि दुआरे जरूरी छै जे अहूँ सब सुरक्षित रहू आओर अपना आपके, अपना धियापुताके, अपना सर समाजके सेहो सुरक्षित राखू। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।